सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सर्वोच्च अदालतक अस्थायी न्यायाधीश में प्रस्ताव कयल गेल तीनू न्यायाधीशक नाम संसदीय सुनवाई विशेष समिति द्वारा सर्वसम्मति से अनुमोदन। सरकार गठन, शांति प्रक्रिया आ संविधान लेखन के लेल जल्दीय सहमति कायम हैत, एमाले के अध्यक्ष खनाल द्वारा विश्वास व्यक्त। हैटी में शांति सेना विरूद्ध प्रदर्शन जारी, सेना चलौने गोली लागि एकटा प्रदर्शनकारी के मृत्यु। काठमाडौँ से सिराहाक एके परिवार के 4 गोटे बेपत्ता आ मुख्य 3 दलक शीर्ष नेता सभक बैसार में अंतरिम संविधानक धारा 96 के संशोधन क बजेट लावक सहमति। व्यवस्थापिका संसद अंतर्गत संसदीय सुनवाई विशेष समिति न्याय परिषद से सर्वोच्च अदालतक अस्थायी न्यायाधीश में प्रस्ताव कयने तीनू न्यायाधीश के नाम सर्वसम्मति से अनुमोदन कयलक अछि। सिंह दरबार में आइ बैसल समितिक बैसार गिरीश चंद्र लाल, अवधेश कुमार यादव आ सुशीला कार्की संगक सुनवाई के बाद न्यायाधीश में सर्वसम्मति से अनुमोदन कयने समितिक सदस्य एवं नेपाली कांग्रेसक मुख्य सचेतक लक्ष्मण घिमिरे जानकारी देलनि अछि। न्याय परिषद सिफारिश कयने न्यायाधीशक संबंध में समिति में पड़ल शिकायत संबंध में संबंधित न्यायाधीश सब सँ जानकारी ल क अस्थायी न्यायाधीश के लेल नाम अनुमोदन कयने घिमिरे जानकारी देलनि अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल सरकार गठन, शांति प्रक्रिया, संविधान लेखन के लेल दल सब बीच जल्दीय सहमति कायम हैत विश्वास व्यक्त कयलनि अछि। नेपाल संवत 1131 के उपलक्ष्य में नेपाल लोकतांत्रिक नेवार संघ द्वारा राजधानी में आइ आयोजित मोटरसाइकिल रैली के शुभारंभ करैत ओ सहमतिक कार्य करक लेल दल सब बीच उच्च स्तरीय विमर्श भ रहल सेहो जानकारी देलनि अछि। अध्यक्ष खनाल जनजाति, भाषा भाषी आ लिंगक समान हक अधिकार के संविधान से प्रत्याभूति होबक चाही धारणा रखैत संविधान लेखन के लेल नागरिक समाज से खबरदारी हेबाक चाही बतौलनि अछि। हैटी में हैजा बढ़ल आरोप में प्रदर्शन कर रहल प्रदर्शनकारी सब गोली चलौला के पश्चात शांति सेना कयने जवाबी कार्रवाई में आइ एगोटे के मृत्यु भेल अछि। हैटी स्थित राष्ट्रसंघीय मिशनक अनुसार दोसर पैघ शहर क्वार्टियर मोरिनर में भेल दोहरा गोली हानाहान में प्रदर्शनकारी के मृत्यु भेल अंतर्राष्ट्रीय समाचार एजेंसी जनौलक अछि। हथियार लऽ कऽ प्रदर्शन कर रहल प्रदर्शनकारी सब सैनिक ऊपर गोली चलौला के बाद ओ सब वैधानिक रूप में अपन बचाव के लेल गोली चलौने मिशनक प्रवक्ता भिनसेंजो पुग्लिज बतौलनि अछि। नेपाल शांति सैनिक हैटी में हैजा बढ़ौने आरोप सहितक विषय में ओहिठाम प्रदर्शन भ रहल अछि। ओहि क्रम में ओ सब राष्ट्रसंघीय शांति सेना के कैंप सब में आक्रमणक प्रयास कयने छल। राष्ट्रसंघ नेपाली शांति सेना हैजा बढ़ौने कोनो प्रमाण नहि भेटल बतबैत आबि रहल अछि। राजधानीक महानगरपालिका 33 कमल पोखरी में डेरा भाड़ा लगा रहि रहल सिराहाक महेशपुरक एके परिवारक 4 गोटे बेपत्ता भेल अछि। गत रवि दिन सँ राम अवतार दासक कन्या बबीता कपूर सहित 3टा धियापुता बेपत्ता भेल आ पुलिस ओकरा सबके खोजी क रहल बताओल गेल अछि। बरहथवा से जा रहल एकटा यात्रीवाहक बस आइ बेरूपहर पूर्व पश्चिम राजमार्गक सरलाही सड़क खंड में परावाला नया रोड में दुर्घटनाग्रस्त भेला से 14 गोटे यात्री घायल भेल अछि। घायल मध्य 4 गोटे के अवस्था गंभीर अछि। ज 1 643 नंबरक उक्त बस विपरीत तरफ से आबि रहल सवारी के साइड देबाक क्रम में तीव्र गति के कारणे अनियंत्रित भ क उनटि क दुर्घटना भेल ट्रैफिक प्रहरी जनौलक अछि। दुर्घटना में पड़ि गंभीर घायल भेल 4 गोटे के इलाज के लेल नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल वीरगंज पठाओल गेल पुलिस जनौलक अछि। घायल सबके नाम खुजल नहि सकल अछि। सामान्य घायल भेल अन्य 10 गोटे के नमूना अस्पताल हरियौन में इलाज भ रहल जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय नवलपुर जनौलक अछि। उपराष्ट्रपति परमानंद झा इस्लाम सभक महान पाबनि बकरीद के अवसर पर शुभकामना व्यक्त कयलनि अछि। काल्हि मनाओल जा रहल बकरीद के अवसर पर सरकार सार्वजनिक छुट्टी के घोषणा कयने अछि। उपराष्ट्रपति झा अपन संदेश में इस्लाम धर्म द्वारा सिखाओल गेल मानवीय आदर्श आ भाईचाराक मूल्य मान्यता के आत्मसात कयल गेल तऽ नेपाली सब बीचक एकताक भावना सुदृढ़ हेतैक विश्वास व्यक्त कयने छथि। संविधानक विवादित विषय समाधान करक लेल जिम्मा पाउने उच्च स्तरीय कार्यदलक बैसार में जमीनक हकबंदी विषय में दल सब बीच मत ओझराहट में पड़ल अछि। दल सब बीच बात नहीं मिला के कारण आइ भोरे सिंहदरबार में बैसल बैसार में कार्यदलक बैसार सहमति बिना काल्हि धरि के लेल स्थगित कयल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी आ नेपाल मजदूर किसान पार्टी क्रांतिकारी भूमि सुधार लागू कयला के बाद हदबंदी सँ बेसी जमीन अधिग्रहण कयला सँ क्षतिपूर्ति देबऽ नहि पड़त बतौलक अछि। माओवादी आ नेमकिपा जमीन मात्रे नहि सम्पत्ति में समेत हदबंदी लगावक प्रस्ताव कयने अछि। नेपाली कांग्रेस नेकपा एमाले सहितक दल सब माओवादी आ नेमकिपाक दुनू प्रस्ताव अस्वीकार कयने अछि। मधेसवादी दल सब भूमि सुधार सँ बेसी व्यवस्थापन में जोड़ देने अछि। हदबंदीक अखनुक व्यवस्था कायम राखि कृषि उत्पादन में वृद्धि के आधुनिकीकरण में जोड़ देवा पड़त मधेसवादी दल के धारणा अछि। बैसारक बाद मधेसी जनअधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव भूमि सुधार के नाम में एकटा कृषक के जमीन दोसर के वितरण केनाइ अन्याय हैत बतौलनि अछि। एहि बीच एकीकृत नेकपा माओवादीक नेता देव गुरूङ हकबंदीक विषय में दल सब बीच बात मिलन नहि सकल जानकारी देलनि अछि। संविधान निर्माणक अंतर वस्तु मिलावक लेल गठित उच्च स्तरीय कार्यदलक आजुक बैसार में मौलिक अधिकार तथा राज्यक निर्देशक सिद्धांत समितिक प्रतिवेदन में विमर्श भेल छल। मुख्य तीन दल अंतिम संविधान 2063 के संशोधन कऽ के बजेट आनक लेल सहमत भेल अछि। सभामुख सुभाष चंद्र नेमांगक सहभागिता में आइ भोरे सिंहदरबार में बैसल मुख्य तीन दलक शीर्ष नेता सभक बैसार में अंतरिम संविधानक धारा 96 संशोधन कऽ के बजेट लाबऽ लेल सहमति भेल कांग्रेस नेता रामचंद्र पौडेल जानकारी देलनि अछि। धारा 96 संशोधन कऽ के सरकार राजीनामा देने 2 महीना भीतर सेहो नया सरकार गठन होबऽ नहि सकला के बाद काम चलाऊ सरकार बजेट लाबि सकैया प्रावधान राखल जायत। अंतरिम संविधानक धारा 96 में काम चलाऊ सरकार समस्या हटावक लेल पेशकी बजेट मात्र लाबि सकैया उल्लेख अछि। एकीकृत नेकपा माओवादी काम चलाऊ सरकार बजेट लाबि सकैत अछि आ लौलक त संविधान संशोधन करबाक चाही प्रस्ताव रखैत आयल अछि। संविधान संशोधन कऽ के वर्तमान काम चलाऊ सरकार अघन 10 गते व्यवस्थापिका संसद में बजेट पेश करत बताओल गेल अछि। महोत्तरीक बर्दिवासन नेपाल में दुर्लभ होइत जा रहल बाघक चमड़ा सहित 3 गोटे तस्कर के पुलिस गिरफ्तार कयलक अछि। गिरफ्तार होवला में जनकपुर नगरपालिका 4 के 25 वर्षक राम इकबाल यादव, जनकपुर नगरपालिका 1 के महादेव मंडल आ महेन्द्रनगर सखुबा 1 के जितेन्द्र महरा रहल अछि। सरकार अधीनस्थ जंगल से अवैधानिक रूप में बाघ के चमड़ा चोरी क जनकपुर तरफ अनैत काल छिन्मस्ता सशस्त्र प्रहरीगण बर्दिवासक खटल गस्ती टोली चेक जाँच क 3 गोटे के गिरफ्तार कयलक अछि। ओकरा सभक संग एकटा 6.5 फीट लम्बा बाघक चमड़ा, एकटा मोटरसाइकिल, एकटा दबिया बरामद भेल सशस्त्र प्रहरीगण बर्दिवासक प्रहरी उपरीक्षक दीपक थापा के उद्धृत करैत सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देलनि अछि। संस्कृति मंत्री मिनेन्द्र रिजाल माओवादी लड़ाकू के पार्टी के विस्तारित बैसार में सहभागी नहीं कराबक लेल आग्रह कयलनि अछि। ओ विस्तारित बैसार में लड़ाकू सब जायत त युद्ध होबऽ सकबाक संभावना रहल बतौलनि अछि। सेना समायोजन विशेष समितिक सदस्य सेहो रहल रिजाल शिविर में रहल लड़ाकू गोरखा में होबयवला माओवादी के विस्तारित बैसार में भाग लेला से युद्ध हैत दावा कयलनि अछि। आइ राजधानी में संचारकर्मी सब से बातचीत करैत लड़ाकू के पार्टी के बैसार में सहभागी कराकऽ माओवादी शांति प्रक्रिया प्रति प्रतिबद्ध नहीं रहल बतौलनि अछि। माओवादी विशेष समिति संघ के विमर्श के आधार में लड़ाकू बैसार में सहभागी कराबक विषय में विमर्श होबऽ नहीं सकत बतौलनि अछि। एम्हर माओवादी सचिव सीपी गौजेल विस्तारित बैसार में लड़ाकू के विषय में सेहो विमर्श करबाक कार्यक्रम रहला से लड़ाकू सब सेहो बैसार में सहभागी हैत जानकारी देलनि अछि। 1000 से बेसी लड़ाकू बैसार में सहभागी हैत गौजेल जानकारी देलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 27.3 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सर्वोच्च अदालतक अस्थायी न्यायाधीश में प्रस्ताव कयल गेल 3 न्यायाधीशक नाम संसदीय सुनवाई विशेष समिति द्वारा सर्वसम्मति से अनुमोदन। सरकार गठन शांति प्रक्रिया संविधान लेखन के लेल जल्दीय सहमति कायम हैत एमाले के अध्यक्ष खनाल द्वारा विश्वास व्यक्त। हैटी में शांति सेना विरूद्ध प्रदर्शन जारी, सेना चलौने गोली लागि एकटा प्रदर्शनकारी के मृत्यु। काठमाडौँ से सिरहाक एके परिवार के 4 गोटे बेपत्ता आ मुख्य 3 दलक शीर्ष नेता सभक बैसार में अंतिम संविधानक धारा 96 के संशोधन कऽ बजेट लाबक सहमति। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित है। नमस्कार। के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़।